देखै छी किया नहीं हमर दियादनी बेईमानी कलकी त अभी तक खाऊ पर आफत है कि नहीं। हमर साय त कमाई है विदेश में, हम ठाठ से खाइ छी आ ठाठ से रहै छी, ओकरा सन के नहीं हमरा नूनो लागी पैसा जुरी है तेहने। आ एकटा बेटा ऐसे गाड़ी बस चलबै कखन कथी होती केकरा पता ही से। हमरा देखने जे जोरी हा से बाते छोड़ दी, लेकिन हम कहै छियै हमरा छोट जान के ओना कलकै नहीं आ अभी तक तो साय ओतऽ बौरे गेली, ककरा लऽ के रहतै? ओहि दुआरे तऽ छोड़ि कऽ चलि गेली, नहीं अबै ही कहियो त्याग देने भने नहीं अबी। हम तऽ कहै छियै भने बेटो पुतोहु जे छोड़ि देती नहीं तब रहतै अकेले। हमरा तऽ सोहाइ नहीं हब कलकतिया वाली। आ केकरा सोहाइ है? हमर दियादनी है, लेकिन हमरा आँखि में गरी हब। हम तऽ कहै छियै बड्ड नीक कैली जे यहाँ भिन भऽ गेली। भिन तऽ होबे करबी, छोट जान के हमरा हेफी छल ग तऽ कथी हम जाउ ओकरा में सटियाइला। आ ये कहाँ बा अहाँके मितनी मोटकी के आइ उहे ढिमकी जे यहाँ के हवा दोस्तीनी। हमरा कहाँ सोहाइ? अहाँ दोस्तीनी के छै हमरा देह में आगि लग जाए। भगवान लगा के भैलू करै छै होयले ने चलि आबी। मितिन कहाँ बनल नहीं दिया केतरी हमर दियादनी जे इंसान से बड हमरा नहीं उ एक रात नहीं सोहाय, एक रात नहीं ओकर जे देखै छी त हमरा आँखि में केना नहीं होबी हब। मोटकी एक नंबर के खाली चुगल पन्नी रत करत हमरा सोहाय कहाँ, मुहे देख के लगैत रही कते चुगली ही से। अनसा ये नहीं छियै घर ये, ये नहीं छियै। कत मरि गेलै गाँव के मौगी सब सब मरि गेलै कि जरि गेलै कोई नहीं कतौ, हमरा तऽ कुछो नहीं फुराइया। रसीली या रसीली छियै कोई नहीं गाँव में, हमरा तऽ केना नहीं केना मन होइया। ये नहीं छियै घर में, जर चढ़ लागल कोई केकरा लऽ जाउ, हमरा तऽ कुछो नहीं फुराइया। चलिए में कोई नहीं जमा गे ये यात्रा छे यहाँ सब आस के भर गांव खोज आइली ओकर खाना यत्ती ये यात्रा छे यहाँ सब। हां ये मीतिन याव ना जमा गे भर गांव खोज लेले कोई नहीं हमरा कतौ भेटै छल ग। ए या ओइ दिना नै छलियै मछली लैने आ नै जे देलियै त हमरा सब मुंह फुलै नै नै बजै है के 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 हमर दियादनी नै धुम्मी मोटकी जमा गे उ बड़का भारी छुछुन रही है हमरा घरे आबिया सब दिन अचार मांग मांग के ल जाइली जुरी खाइला डाउ डाउ करतौ चक्कर मटर तक ने फिर तू सबके घरे घरे उड़ कर तब ना खैती ओकरा घरे त। माय ये तू जोन हम चल जबै कनिका दूर अरियाते छ रस्ता बहुत सुंदर। आब अइए छियौ त अरियाते छी औ ये त हम अकेले रह पड़ी ना। से त अकेले रहै छै दुइयो दिन ला घर पर अबै छै ना बौआ तब मन सुपासन के भ जाय, अकेले घर में कौआ काठी भ जाय छी। की कहै छै आब कथी करी फुर्सतो है पड़ी बेटा, जे काम करै छै कर बढ़िया से मन लगा के कर। हां कमाए खटाए तब ना मनुख बना। हां से त है। आ देखियो ड्राइवर लाइन में जाय छी अहाँ कथी कही दोसर लड़की सब पर ककरो पर नजर गुजर नहीं लगाए, नहीं त बच्चा सब के देखै छी अखनी मारि दै तैला मन बड़े कोई होय। माय तहु छै ना कथी से बजै छै धिया पुता हम नहीं छिया बुझले त सही गलत हम अपने अभी छोटियाब नहीं तू हमर टेंशन नहीं ले तू घरे जो। से त बुधियार आदमी छै। चल न कनका हे टिफिन न छिया परोठा भुजिया बना दे जाते देर रास्ता न खा लिया। My गोर लग हम खा लेबो तू एते टेंशन नहीं ले जो न तू। अरे तोहर मुंह देखल हम कहले कनका काल देख। अच्छा चल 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 कोनो बात बौआ। हां आपके ना जहिया धान कटेतै छै तै समय नहीं आइए चाहिए दिना तो घर पर रहबे ना त पूरे काम ओरिया ले। देख my हमरा छुट्टी के कोनो गारंटी नहीं रही, कभी कत जाए पड़ी कोनो पता नहीं रही बुझले ना। अच्छा ठीक है अपन ध्यान राख, समय समय पर खाना खाए आ फोन पर बतियाए। हाँ एको बाजी त फोन करब ना। हाँ बतियाए। हाँ हाँ गर्मे गरम खाना खाए, होटल वाली के कहबै गरम बना दियाला। हाँ आ जा आ एक बाजी फोन कर दे बेटा हे पबनी तिहार सब करै छी। मैं एना कर ना तू एक साल के बखरा ना खाना बना के हम बैग में धो दे हम खाइत रहब। होटल में केना खाब रे बौआ रे केना मोतारी हम बात नहीं बुझी हमर तो नहीं बात बुझै छै। मनुख जकाँ करबे तब न बियाह दान होतौ। देखी तोरा तुरिया आदमी के बियाह दान भ गेल आ ढौआ कौड़ी रहते तब न बढ़िया बेटी वाला औते त हम my तू हमरा बियाह के लेके टेंशन नहीं ले बुझले। अभी तो बियाह के बारे में हम सोचबे नहीं करै छी आ जहिया बियाह के मूड होते ना तोरा कहि देबो। आ रहि गेलै बात खाना के। हाँ। देख हमरा बस में 150 से 200 पैसेंजर रहिए जे ढाबा पर रोकी छियै सब आदमी खाए है आ ड्राइवर के जे खाओ माछ मछली पनीर अफराद रही ड्राइवर के लागी फ्री रहिए। सुपासन के करे जा सुपासन के कराबे हम लाल जाय जा। आप देखिए आप जाबू ना आराम मोटा सोटा के। हां मोटा के है हम बात करै छियो मामो गाँव में छियो बात करने आ लड़की के मामा सब देखने लड़की देखेबो। Bye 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 बढ़िया सा जाइए रौ गुरताक टाटा जाओ जाओ निमन से जाओ। या बस गोरे केना रहबी घर में कौआ कठी जकाँ मन कर चलि गेलै छाड़ा उलैटो कने तो कोई बुधमतिया एको रति माई के दरा देने एकरा पता। मुन्ना मुन्ना तेल ला जाय कहिया देलकै कहियो नहि देलकै हमरा अखन न रे घुसि गेल ओकरा। पेट खाउ की के घर में हम जाइ छै भीख मांगला ककरिया चार हम चाट लेलियै ककर तरकारी चाट लेलियै या जे उ पकड़ कर घिच लेली त फेर हमर नाम ने हम केला कहबै याउ ना काकी बैसू ना दूर कथी बैठू जनमलवा खाउ के सब हमरे काम करा ले त उनटे कुछो मांग लेबै त 17 गो बात कहत। हैं केकरा घर में हम जाइ छियै कनिया है हैं जे बात ओकरा बेटा साइ के करे छी ककोर के खा लेबै। कथी भेलै या कैला एना बजै छी केना बरियबै छियै कुछो नहीं कोई कोई सुनलियै या आवाज कतौ से जे कहाँ ने कलकतिया वाली केकरो घर के यहाँ चार मांग लेलकै हैं कहू त दिया दे है हमर। My गई गलत बात है हम दिया नहीं छी से हमरा घरे कहियो एकटा नूनो मांगनी अबे दोसर घरे के नहीं एकटा बात पड़ोसिया है त मांगते ने आइए आ कोन धोछिया हियान बात कहला त कहिया केकरो घरे मांगते अपना नहीं देखा देखा हमर चाल यान पूछा दिया दे में है दिया दनी लगतै कहियो हम झाखुयो मारा गेलियै या। हां गरीब छी अपना घर में हमर बेटा कमाई अपन गुजर करै छी। काकी भले यहाँ के काम लगी त कहियो हमरा घर से कनिका तेल उल लय अभी थोड़े ना मांग जाई त वो ना के पैसा पलट केकरा ने चेक करै है रहलै बात नेतवा यार के नेतवा यार हमरा सबके नहीं देखै है जान बान जका काम खटा लैया कुदा लैया वोट मांगा करे त पूरे ट्रैक्टर पर चढ़ा के पूरे एरिया घुमा दैया ओतबे नहीं। हां समोसा लिट्टी पर बेच बिका जाय। हां ओइ मुखिया के घर में खन्नर घुस गेलै ओकरा बेटा के चूल्ही में लगा दू आइए मितिन। हां केना मुखिया के गारि पड़ै छै वह मुखिया सरकार से अहाँ के पैसा देबै ने है ना घर बनबला। हां त पैसा देना है ना घर थोड़बे बनबा देलकै घर केना बना देतै अहाँ के त वो भेटल आ हमरा सब ला त लुत्ती लागि गेलै सरकार घर में ढाई लोलो छै त साफे ढाई लोलो छै। आइए मितिन देखियौ त काकी बीपीएल में पड़े है कहियौ त से नेता सब ओकरा कुछो देबे नहीं करे है गरीब है आ तै पर सब बूढ़ो भेल है वृद्धा पेंशन दितिए ने ओकरा है कैला देतै लुत्ती लागि गेलै। अहाँ सबके घर में कमाई उमाई वाला है तब अहाँ के ओते चीज देने है। ये हमरा दियाद में 20 गो वोट है तब ना देलकै हमरा। ये अच्छा त हम सब वोटर नहीं छियै आँय हमहूँ सब त वोट दै छियै। देख कनिया बीपीएल में रह छियै हो तैयो जते है कमौआ खटौआ सबके कमाई में लुत्ती लागि गेलै हमही सब धनिक छी। 4 बाजी हम एरिया मेरिया घूमैत रहै छी ओकरा आगा पाछा ऑफिस के आ तैयो एको बाजी जे कहतै जे हाँ काकी यहाँ के टाइम आयल कहने नाम नहीं है नाम नहीं है। काकी ओकरा सबके अपना से फुर्सत रहतै तब ना अहाँ के देखतै केना देखतै बुराई कर छी ए काकी केना छी अहाँ सब गोर लगै छी भीख मंगा कही एगो पेन कहिए के बाजार खसुआ छै नेता के चमचा पेंट नहीं दैयो पेनहाला। अरे गर्मी गुमार है त पेंट कत से हाफे पेंट गर खुले बौआ ना गर्मी गुमार है त ना बजै छी कनिया बहुरिया है काकी निर्लज्जा कहीं के नेता के आगा पाछा वएह जतबे पिचबे करै छै केना जाते पीचै छियै अखन त गुरका देब अरे वोट लेबा के रहे त बाप मतार क क जाइ छै गोर पकड़ला आ ल लेल भ जाय त नेतबा सुति रहियो तोरा घर खुले बेल बिल बेला दैया। गे ओहन बात नहीं है अब जे अबै से त तोरा सबके दैते छियौ ने कथी देलियै देखी त पूछी त एकरा इंदिरा आवास देलियै कि नहीं देलियै। हे हे बेसी एलनिया बाज देलियै त कथी है अहाँ कोन अपना घर से देलियै कि सरकार देलकै। शांत रहू ना साफ बाजा दिनो ओकरा। हां जे एलै जकरा जकरा नाम पर एलै से त दैते छियै। हाँ। अब तोहर नंबर नहीं आयल हो नंबर नहीं आयल। हाँ। टॉयलेट के लागी कहलकै बाथरूम बनवा के लागी कहने 20,000 रुपया देती त 20,000 देते जकरा है टॉयलेट से 20,000 उठा लेलकी। हाँ। आ हमरा सबके नहीं है त 5 गो पाइयो नहीं जानै छी। काकी ओहन बात नहीं है तो नंबर बाय नंबर होई बुझलही। एक जकरा सबके नाम आयल छै तकरा सबके देली, तोरा सबके पाछा से तोरो सबके देबू की। अरे वीडियो साहब अहाँ कमीशन के टेंशन नहीं करू, अहाँ फाइल साइन करैत रहू, अहाँ के पैसा आबैत रहते। अच्छा ठीक है, टॉयलेट वाला 2000 फार्म हम पठा दै छियै, उ साइन कऽ देब। हाँ अच्छा अच्छा होते सब काम भऽ जेतै। नमस्कार मुखिया जी। अच्छा नमस्कार नमस्कार। घूरना छे जी? अरे घर घर बना ली? हाँ बनेली। तो हमर कमीशन पाइए नहीं होले तो कोई दूसरा से लग के कारोबार के लिए पाई के इंतजार करते रह गेली। रे तो हमरा सिखबे छे रे। वीडियो साहब हमरा फोन करी रहला, अरे 5 तारीख के तोरा अकाउंट में ढोवा आयल लोग नहीं से कह 50,000 आयल आयल। तब दूसरा गोरे के दऽ देलिए, दूसरा के रही कर्जा ल ले रही तगदा बट करी, ओकरा घर में इमरजेंसी भऽ गेलै तऽ ओकरा दऽ देलिए। दूसरी बेर में आते ना मुखिया जी तो अपना ही के कमीशन। ए एगो बात जान ले, हमरा जोरे जे गद्दारी करबे से जानै छै ना? जानै छै। अब दोसरो बजट आयल है, दोसरो प्रोजेक्ट आयल है हमरा ला। अच्छा टॉयलेट के, ओहिमे तोरा कटअपे कऽ देबो से कहि दै छी। ना ना अपना ही के जे कमीशन होते ना मुखिया जी हम देख चलबे। पहले के दऽ दिए तब जाके बाद में दोसरो दऽ दिए तब तोर काज कर। दोनों काम दोनों पाई एक बेर दऽ देब। अच्छा तो जो